पप्पा। हाँ बेटा। दरभंगा से किताब लऽ के एलियै? अरे, भूल गेलियो। हेलो, हाँ हाँ, बैठ कर राख। हैया बस गाड़ी चलाबै छलौ रे। कते बेर फोन करै छै? बस तू पत्ती बात, हम चाय पी लो, तुरंत मिल लियो। तू फोन राख, हम अबै छौ तुरंत। दुनिया में अहाँ सब किछु बिसरि सकै छी, लेकिन ताश खेलनाइ के टाइम नहि बिसरि छै बिसरि सकै छी। एक्यूरेट टाइम पर पहुंच जाइ छियै। एक महीना से अहाँके भूकि रहल छी, किताब लऽ कऽ आउ, किताब लऽ कऽ आउ, लेकिन ओ बिसरि जाइ छै। हम रोज मास्टर से मारि खाइ छियै, लेकिन ओ अहाँके याद नहि रहैया, लेकिन ताश खेलनाइ प्रॉपर याद रहैया। ताश खेले पहुंच जाके छै। की कहै छै, आदत भऽ गेल हन। खेलऽ जाइ छियै तऽ कनि 10 आदमी से भेंट घाट करै छियै। कैला हमर सबके मुंह कुकुर बिलाइ सन के छै से हमर सबके मुंह नहि नीक लगै अहाँके? 103 डिग्री बुखार छलै, तहनो गेल छलखिन ताश खेलऽ लेल। हमरा तऽ लगैया हिनका ग्लूकोज पानि चढ़ैत रहतै आ बोतल पकड़ि लेता आ एक हाथे ताश, एक आदमी कहथिन तू पीस, हम एक हाथे पत्ती फेंकै छियै, तैयो ताश खेलबे करथिन। किछु भऽ जाय, लेकिन ताश खेलथिन। दुनिया खत्म किया नहि भऽ जाय, लेकिन तैयो कहथिन एक हाथ भऽ जाय भाई। खाली हिनका ताश ताश लागल रहै छै।